दैया गे केहन चैती लागल है लोक के घर ने। गहूम तो हम काट खुट के भाग गेले, हम कहलिए आइ लगले होते नहीं कोई है लेवा वाला। देखी ता हे खीरा खाला कोनी राजा कूला कूला हो जाई, खीरा खाला कोनी राजा कूला कूला हो जाई, कतबा गर्मी से बउआ बड़ा पूला हो जाई, खीरा खाला कोनी राजा या खीरा लेबा या है। वो या 3 4 गोरा है बुझाया पिपही का कनिया है जाइ छियै। अरे चैता बैसाख 2 मास खीरा निकलै छै कोना रे, खीरा निकलै छै कोना के खीरा किना द राजा पेट में ठंडा करतै ना, के खीरा किना the राजा पेट में ठंडा करतै ना। बाप रे भरू भरू आइया बाप रे दूटा बोझा आरो बाकी भौजी कथी भेलै अत्ते रौदा में करे के जरूरी है त कथी करबै त अखन नै करबै त काल से दोसर काम है मारे काम है और उठे टाउ रौदा में सात टाउ अहाँ के कोन दिक्कत है? अहाँ थोड़ी हाथ लगबै छी, अहाँ त बैसल छी महारानी जकाँ। अहाँ बैठ के भाषण छोड़ै छी, अहाँ के काम करे से नै होतै। अहाँ के यहाँ हवा में काम करतै, यहाँ ई भूसा ढोल यहाँ यहाँ में भूसा ढोल है काम लगा के चले। अहीं ने नहीं करबै, हम नहीं करबै त ई थोड़ी करतै से, हम सब नहीं करबै। नहीं करबै करू तो रानी है केना करतै? हम त कहै छी कहिया बियाह भ जेतै एकर से काल खंड खंड। हां अहीं दुनू पर बजै छियै त बजै छै। नै भेलै भूसा अभी तक भरल? हां भरल भ गेलै। अहाँ के ई जींस पैंट वाली बहिन जब तक ना त भरल नहीं हेतै तब तक, बुझलियै? भरल भरल कर। ए आय कथी छी सुताल? सुतल त कथी करे, हमरा नै होत काम करे। काम नै तू जाय हां त कैला तू आबै छी खेत में? ले जब काम कर छी तू कैला आबै छी? घर जोरे बैठल रहिए। हां ला जाइ छी नै रहबे हम। हां जो जो यो जे त छोरा सब जरा लप्पू झंडा करल हम नै बुझै छी। ए तू कथी बाजै छी लप्पू झंडा? कैसे छी हमरा पिटल एक हम त रौदा में काम कर छी लात मारै छियै बजरे खस पड़ल रे भाई के अभी तक ला तूने भूसा ने तोरा भकुमा कह। हां उ सब तोर मरल मतार क देन हौ। ई दूटा त हम ही भर के गेल छलियै आ तू सब त एकेटा भरली कैला? भैया कैला है ना बजै छी काम त करते छी हम सब तभी। हां देखै छियै कते काम करै छ घर में। लू ना त अहीं करू ना त चल जाओ हम सब कके आबै छी। हे कनिया है लवली के ना चाल कनको ठीक सही है नहीं कोई बचाय बस खराब है कनको लवली नी छोड़ से नेन मटका करी रही अब गेल छोड़ से भेटल ने खराब। ए कथी बन बनाइ छ? कुछो नहीं अपन बात जल्दी भरू ना। अरे लगैया गरमिया बनिया ढोलाई देता हो आप कौन ये राजा हो, ये राजा हो हमारा ला खीरा खुआई देता हो। खीरा गर्मी में खाए चाहिए। दिउ ना त दिउ ना बाप रे बड़ गर्मी है घुसकु लू ना त बैसो कनी त बैसो। हां दिउ दिउ है बड़ी जोर से गर्मी लागल है, पानियो पानी ओत्ता गिरल है ओत्ता देखी छी फेकल है पानी त लवली फेक के गेलै ने। लो दिउ ना दिउ ना लो पैसा है अपना पैसा नहीं है तो कथी भ गेलै? लडुआ बौआ उधारे the देते नहीं उधारी। हां लडुआ बौआ है गर्मी के राहत, लडुआ बौआ के नाम लडुआ नहीं फ्रीज होबा के चाही कैला कि जखन गर्मी लगी हमरा सबके तखने चलि अबियै। गै दैया गै वो वाला गीत जे गबै छियै हमरा ला एसी लगवाई देता हो लोक सब फिदा भ जाइ। आ एगो जगह खेबा भैया हौ खेबा खीरा लाना भैया हौ खेबा नहीं खेबा हौ त तोरा भाव में सटियल छ। भाव बैसल नहीं देखै छियै हे ओतनी टा के छ से तोरा भावो भ गेलो आ हमरा अखनी तक भावो नहीं है। बियाह भ गेलै? कहाँ भेलै त बेसी नै बाज लव मैरिज कइले छी। हां हां एकटा आरो दिउ ना यारो लेबलू ना 5 रुपैया गोटा यहाँ के त बुझले हबे ना। लू धर लू हाथे खाय छी आ पैसा के देतै? पैसा भर देतै कनी बेसी से नून दिउ ना हमरा। नून खाय छी कैला भैंसी छी ओते नून खतै? ए ब्लड प्रेशर लो है हमर की लो है ओते ल भ गेलै ओते नून नै खाय के होय है गर्मी ने। हां ए खाउ ना यौ खाना है खीरा खा एकर 10 20 25 रुपया ला लाबर दे लाती आ रही है ई वाला आलू रहता पैसा नहीं देबै त देखा भैया छोट छा त छोटे टुकड़ा खा कथी बेला पारत को तीत खीरा लकबे है देखी गए कनिया खबर खबर खाए है अ एकरा तीत लगे कहे ना पीत चढ़ैया हमरा पर तीते न तीत न कबे त कथी कहबै हां तीत है कनिया यार नहीं नहीं है अ ई तोला हमरा मोरा हुरको ए बाबा छा सुनो ना हाँ। अखन के खीरा के ना ई पेनी है ना जे ई छिलका हाँ। उ कनी मनी तीत होबे करे हां एते गारि कटलियै या एते गारि काट के अनलियै वही न है कटला है ए सरद हुआ अखन ते हम गरियावे लगबा खीरा के गारि कटलियै हां हंसी लगैया यहाँ के यार लेबै एकटा दऽ दिअ काल्हि धोआ लऽ लेब काल्हि खन हां आ ई भूसा जे भरि लेबै ने तऽ काल्हि अहाँके दऽ देब हां यारो जाइ छै खेत समय अथी कराला होतै ल कनी आरो लेबै नहि लेबै लो काल्हि 15 10 जाउ ना 25, जते हेतै अपन दऽ देबै आ जाउ ना 5 30 30 रुपया भेल हमरा से हिसाब करे के कोन जरूरत है अहाँके हम तऽ- नहि कहि दै छियै मर्दबा एक होइ हम ठकै छियै तै लए आ गरमीमे खैली खीरा पान यौ दुलरुआ बौआ खीरा के साथ साथ गीतो कते नीक गबै है त खा ले खीरा त आप काम में भीरू ना आय कते टाइम लगा देलियै मिलन ई भैया कथी लए काम कर हम छोड़ छाड़ के अहाँ के मिलत चलि हां हमर ना हमर प्यार अहाँ के खींच के आनि लिअ हमर हां नहीं तो हमरा कथी काम करे हम कहलियै नहीं हम नहीं करबै काम हम अहाँ लग चलि एली पागल पागल रे उ सब की जाने गेलै प्रेम मोहब्बत केकरा कहै हैं सब दिन काम करे वाला आदमी गवार मूर्ख चपार मूर्ख सब है कि उ सब नहीं बुझै है देखो कुछ अहाँ के घर में एहन ड्रेस सेंस केकरो है आप पूरा रहै छै हाई फाई रोगी बनै छै त हमर सब बात जे- कुछ अलग है ए रे तैला त अहाँ एते हमरा पसंद छी हाँ हमरो अहाँ पसंद छी ना बियाह किया होलै अब बियाह होते न जहिया अपना सबके टाइम होते बियाह करे के तहिया लेकिन एक बात हम कहै छी अहाँ के सार बंठावा भाई कहियो नहीं मानत ई नहीं मानती तो भाग जाओ भाई के हाँ भाग के हाँ, भागे के जेना भाग के है जे कर के लेकिन अलग नहीं होई हाँ अलग नहीं होय के ही अहाँ से अलग हो के हम नहीं जी सकब। हमहूँ नहीं प्यारी हाँ कहलिए घूमऽ जाइ छी पोखरा चलबै चलू ना तो केला नहीं जाओ अहाँ घर के आदमी मानत भैया के कोनो बहाना लगा दे। बहाना लगा दे। बड़ा मजा लगै हाँ घूमे बड़ नीक लगतै औ खीरा खेबा कहै कनिया गे रुक गए ए ये त लभली आ ई अठीबा कथी करै छलियै गए गबिया दर भेल ने केहन दूर करौनी छी गए भैया हैं? साथी है भैया कहले त कुटि देबा एहने के बहिन कहते गए लड्डू भैया हे सुनो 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 हाँ। पहले पहले बात सुनो कथी बात हे रे त शुभ काज करै छले कोन काज करै छले चढ़बा प्रेम अरे पीपी भैया रे रे पीपी भैया तोर खीरा की लेबो तोर सब किया की भैया। क्या फूल छै रे दुनू के पकड़ के रखने छियै गए तोरा छोड़बा गोर लगे रे भैया छै रे ये फूल मेरा जीवन बर्बाद भऽ गेल बाबा करही बा केहन के ओ चलो ना भैया आओ प्लीज आओ भैया गोर लगे छै छोड़ लागो चाचे का क्या फूल क्या फूल छै भैया देखावे देखा बहिर के करनामा देखा ई अठीबा जरे लपू झंडा के देखा या गई मर जाबे जिंदगी सा केना के दूर करनी है एकरा वहन मार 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 तू की कर छलियै खीरा खीरा खुआबै छलियै त ओकरा के देखतै आय अहीं बस आने छी ओकरा ओ के भाई के ना चल ना छु छु ना आओ भैया छु मेरी कहीं क्या ओकरा पीटे छै त तोरा कैला दर्द होय प्रेम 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 करै छी प्रेम करै की छी काम भौजी है काम हमरा सबके काम आइ गे। हमरा त लफू झंडा नहीं में नहीं मिलबै छी मार करही बा खाली छलियै केना करै छलै केना के हाथ पकड़ के आ ये तू की कर छी हैं कोन ढंग के इज्जत खोर छ बहिन अकेले में एना गला मिलल कत बन बढ़िया हम त एकरा सामने में कह ये आरो हमर घर वाली के तोहार त तोरे देखा दै छै। हे ये नाका बैठे ने ये नाका कहे ना के ने चलैया ये छोरा ये ठीबा। हां करबो लाज नै भेलै निर्लज्ज आइ मार के नहीं है त पंचायत बैठावे पड़तै। ई आठीबा के my बाबू दुनी के बचा के पंचायत चल ना गवाही छियो गवाही छियो हम छोड़बै ने करने छले पते है ने पंचे के कहबै ये ना के क क ये ये ना कहि ने तू ओकरा कले पकड़ जवाब पकड़ ना पंच के कहबै हे पंच साहब हम देखलिए अपना आँख से ये ना के लवली के कहिने छलिया ये ना ये ना क करना तो ये ना करै छलैया हम अपना आँख से देखलिए। सुन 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 जे कर ये कर पंचायत में बैठावा नहीं था हमारे मां बाबू के इज्जत पूरा मिट्टी में मिल जाता। इज्जत के सवाल है कर काल में इज्जत नहीं बुझला खाली इज्जत बुझै छै पंचायत त होत नहीं त हम तो भाई के मर जावा दे यार। हां मर जा पकड़ू चलू चलू पंचायत चल चल ना रे अइया तोरा कथी करता सोहर सब नाम गा के सुनाता भैया तू ये ना करे ए त भैया वहां लबरी फुसिया ही मैंने रहयो सबके सामने में देखल हे कह दैया कह ये ना का पकड़ल कह तोरा जते हमरा जो हम गवाही नहीं बकबै जो जो हम बकबे नहीं करबै हम नहीं देखल हम नहीं देखल मन के बात नहीं कह दैया हमरा अपना आँख से देखलिए त जेना जेना देखल तेना कहबै तब ना पंच समझ जाता है। सही है ये कहली छै ए चढ़वा के मोता से हम करेंगे कोई ल लेते एगो खीरा देखै छियै ये ना का कते वाला जो जो हमरा जे मन के बात है नहीं बात दै छै ओ त मन के बात बचब चलू ना गवाही देब चलू ना चलू ये बचब चल ए गत्ता ए गत्ता चले गत्ता देबे चल ना है चल ना वो ना का पकड़ै छलै गे फूल सुनना कहै छियै केना के पकड़ै छलै से।